चाचा बाबू, हाँ। अहाँ के किया मारलक उ? अरे भा भावो। हे महाराज, अहाँ तऽ बार बार भावो के छोड़ू ना। भावो के पीछे तू कैला पड़ल छ? मारलक किया? कथी ला तोरा उठा उठा के बाजार? आम ले जाय जबिए, लिअ, पक्कल आम छै, एकदम मालदा आम। दाइ के दाइ, धूप एते भऽ गेल। ये आम ले जाय जबिए, लिअ, एकदम मिठगर आम, गुदगर आम ले जाय जाओ। गे दाइ, गे दाइ, केकर सुबह जे मुँह उठि के एलहुँ हन, अब तक एगो बहुनी नहि भेल, बहुनी नहि भेल। चारि गाँव टहला मारि लेलहुँ पर बहुनी नहि भेल। ये आम ले जाय जब ये, ये आम ले जाय जब ये। धोछिया सबके आम आब लेते किया, लेते किया? सोचे है आम के दाम कम गेल तऽ बाजारे से ले लो। इहो घर में ओहो दिन 2 किलो आम लेने छल। ये आम ले जाय जब ये, लिया मालदा आम, मीठा आम। कोनो धोछिया नहि लेते आब, कोनो धोछिया नहि लेते। आँय, सुबह केकर मुँह देख के जे उठलहुँ हन जे एक तक सुबह से बहुनी नहि भेल हन? आँय, आबिते मात्र जतरा पर खराब भऽ गेल, हम जतरा पर खराब भऽ गेल। चारि गाँव घूमि के एलहुँ तभी केओ नहि है। एहि गेट में कहीं के होय। ये आम ले जाय जब ये, लिया ने ये, सस्ता भऽ गेल हन। किलो के हिसाब छोड़ू, 20 गो आम लियो बस 50 रुपया में। धोचिया सबके लगे फ्री में दऽ देबै तैयो नहीं निकलते, तैयो नहीं निकलते। सब जाहे अपन हाट बाजार, लगे है कि सोना के आम मिले जाहे कल। ये आम ले जाय जब ये। के दाय, आइ बोहनियो नहीं होते की? समझ में नहीं आवे की कर। ये आम ले जाय जब ये, ये आम ले जाय जब ये। गे दाय, गे दाय, चलत चलत गोर हमर थकि गेल। ये आम ले जाय जब ये। सुनू, सुनू ना, कोन आम है? मालदा आम छै, लेबै? हाँ, राखू ना, राखू, राखू। पकड़ू ने कनि, पकड़ू। हे, रुकू। केना दै छियै? देखियौ, एना तऽ सब किलो हिसाब से बेचै छै। आ हम पीस हिसाब से बेचै छियै। पीस हिसाब? हाँ, 10 गो लेबै तऽ अहाँके 50 रुपया में दऽ देब। 50 रुपैआ? हाँ, 10 गो लेब तऽ। 10 गो? हाँ। महगे नहि भेलैए? बुझहक, एते सस्ता कऽ देलहुँ तैयो अहाँ कहै छियै महगा है चाचा। अपनो दाम एहि पर आमे पर राखि देलियै। अच्छा चलू, हटाउ, 11 गो दऽ देब। ले लियौ, एगो लऽ लियौ, लियौ, लियौ। नहि, रुकू, रुकू ने। लियौ ने, 11 गो दऽ दै छी, लियौ ने। एकदम मीठ आम है, हे खा के देखबै तऽ जिंदगी कहबै जे हाँ। चल, देखियौ, देखियौ, बिरबो गिर गेलै। देख लियौ, देख लियौ, बड़का देख लियौ। ए, तैयो बड़ दाम अहाँ कहै छियै ये। अयो ये तऽ अहाँ अपनो दाम एहि पर लगा देलियै। यौ, 10 गो दै छली तऽ अहाँके कहलहुँ 11 गो दै छी, तऽ आब कए गो दू? कम से कम 15 गो देबै तब ने ले। बुझहक, बहुनी के समय छै। आब 15 गो आ 20 गो लगेने छियै। एक तऽ सुबह से भोर था, हमर दिमाग खराब भऽ गेल। भोर भोर चारि गाँव घुमि लेलियै, एको गो बहुनी 15 नहि गो भेल। दियौ, बुझलियै? कते लेबै? 15 गो 50 रुपया के लेबै? हाँ। नहि, 15 गो नहि दै छियै हम, 12 गो दऽ दै छी, लऽ लिअ। 12 नहि, नहि, 15 गो ले। आइए, केना है आम? आम लेबै? आबू ने, आबू ने, देखियौ ने, मीठ आम छै एकदम। बैठू ने। पहिले हमरा दे गुलाब की नहि। रुकथिन ने, दै कथी छियै। रुकथिन नहि? 12 गो देब, लेबै? लोग 15 पाइ गो। दै छै जे बाप रे बाप, बहुत के तऽ देखबै धन खै छा धन पौती, घर पर खर नहि, कान पर मोटका बीड़ी। मोटका भी दियौ। अहाँ बुझबै। नहि नहि, एम्हर हमरा आम दिअ, हमरा पहिले दिअ एहिमे 15 गो। चाचा, अहाँके लैके है तऽ लियौ ने। कहली तऽ ले आबू ने घर से, पन्नी उन्नी कुछ लऽ के आबू ने। जकरा लिए के छै लिअ दिअ, कियाकि हमरा जल्दी दियौ, हमरा बच्चा कनैया। नहि नहि, किया नहि? आ एते आम हम थोड़ी लेब। तऽ लऽ लियौ, लियौ ने, 12 गो दै छियै 50 रुपया मे। पहिले हमरा दिअ ने। बुझहक तऽ या पाइ देबै तब ने देब अहाँके। किया हमरा माथा खेलै छियै तखनी से? एकटा बहुनी नहि भेल हन, हमरा दिमाग उमाग नहि खराब करू। पहिले हमरा दिअ। है, लिअ पाइ, लिअ, हमरा दिअ पहिले। हाँ, दै छियै पाइ, दियौ। हमरा दियौ ने, हमर बच्चा हाँ कनै बहिन, लियौ छै। ने, लियौ ने। अहाँके हाँ? कहाँ मना केलियौ? लियौ ने, बड़का देखियौ, ए मीठगर आम छै। लियौ ने भौजी, लियौ ने, बड़का बड़का हम तऽ लेबे करब। हमहूँ कोनो कंगाल छी? दिन खाइ छी तऽ रात ला झकै छी। दिन खाइ छी राति ला। पहिले हमरा लाउ। हे यौ एना कथी ला करै छै अहाँ तऽ कहबे कली जे पाइ दियौ जे पाइ लिअ ने कते पाइ लिअ जे कहै छै दाल बारह गो लेबै ने, दै भात छी ने। दाल भात आ तरकारी खाय ला तऽ जीवने चलि जाइ छै दाल कैली तऽ आलूके झोर नहि आलूके झोर कैली तऽ दाल नहि देखू बुरा नहि मानब अहाँके नहि कहै छै छियै, गोहा छै, अथी भैंसुर छै कतऽ मन ए केकर शिकायत करै छै नहि नहि अहाँके किया कहत देखै छियै चोरबा के मन बसे ककड़ी के खेत हम पुछलियै कि केना दै छियै तऽ देखै छियै हम नहि जाइ छियै कोनो बाबा के टोकला छोड़ू ने, रोड बहिन, पर आम वाली से नहि आम जाय कीनै छियै कीनू ने अहाँके के मना हाँ? केलक हन गे से हमर एल I C के एजेंट है कमा के अबै छै तऽ गिरथाइन बनल छियै हमरो घरवाली हमरो घरवाली तोरा से गिरथैन छै यो चाचा अहाँ नहि झगड़ा मुगड़ा करियो अहाँ पैसा देबै तऽ दियौ नहि तऽ जाउ अहाँ राखू राखू सब निकाह हम सब ओकरे देने जाइ छै ने कहै छी बैगन के झोर खाइत खाइत छै तक बैगन के झोर खाइत खाइत जीवन जाइ छी हम ककरो नाम नहि लै छियै ककरो मुँह में नहि लै छियै बहिन हाँ। कहलहुँ अहाँके घर केम्हर है घर हाँ बगले में छी बगलमे एक काम करू ने तऽ चलू। पता हमर भैंसुर भेलै तऽ अहाँके बुझाइए ने बहुत पता के घर भेलै हमरा ई चलल खेत में हम घर आरिये पछिया अच्छा रुकथिन है कहली पन्नी जे चीज छलै ने खत्म भऽ गेलै एक काम करू ने हाँ। एहिमे लऽ जाउ कोनो बात एहिमे लऽ जाउ है एहिमे लऽ जाउ आ हमरा है ई दऽ जाउ हमर तऽ एहन मुँह लू रही दीदी जे बाप रे बाप कोनो बेच बिकने वाली अबै छै तऽ हमरा घरे तऽ खा के दू घंटा सूत के पर के जाइ छै किया ने जेतै बुझलियै? ये बहिन हाँ? जकर मन साफ रहत दुनिया के हम छप्पर उठा के दऽ के घर में गैस कत्ता छोड़ा नहीं छियै ए ए हमरा गारि पारै छै नहि यौ अहाँके नहि कहै छी अहाँ कहलियै आम लेबै तऽ कोनो दियौ ने सरौना पाँच। के नाम नहीं लेलियै या कोनो मंगवा जरौनी के नाम नहीं लेलियै या ककरो हरिया नहीं गेल छलियै या ककरो कार नहीं गेल छलियै या ककरो माछ पर कुत्ता से हगबाबा नहीं गेल छलियै भऽ गेलै बहिन एना गैर नहि ने लिअ, पड़ियौ कते भेलै सैं हमर सुधुआबा हो तऽ तू किछो कर ले लिअ। पंच में हमरा सैं के थूक चटबेने रहे देखले ना तोरा मुँह चटबे दियौ। वएह छी हमरे नाम छी ललिया ई सब अहाँके- अरे नीक जकाँ रहबे तऽ खून हमरे देबऽ। नाम है फोचाइ बाबू बुझलियै? तोरो देखा देबौ घर के देख हमरा देख सैं के नमारि देबौ हमरा देख सैं के पेट में हरा देबौ देबऽ बुढ़ा हाँ। आब दिहे आब दिहे न चला के मुखिया सरपंच के कहला आ मुखिया सरपंच तोर जीजा जी रहल देखला ही एक बेर से उठा के न चलिए बहुत पता अरे गे तोरा से कोनो कम नहीं छी बुझलही कि आये नहीं आये हाँ। हम ककरो से धान पाना नहीं चाहे आइ बहिनी पति के हम नहीं ककरो कहै छी ये केते पाइ भेल 50 गो आ के अबै छी बुझली आ देखब हम चोरबा छी चोरबैत रहै छै हाँ? एकोटा रुपया कम नहि करब नहीं नहीं से अबै छी की हाँ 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 बढ़िया ठीक छै की कहै छलौ हमरा बारे में नहीं अहाँ के बारे में कुछो नहीं कहै उषा के दुलारुआ छै ने हमरो घरवाली बड़ दुलारू छै है गांव घर में रहते हाँ। रहते होए हाँ। की बुझलिए हाँ और रहै छै तैसँ की कहलो कि अहाँ के भावो लगे जा जो भावो मरि जाओ हैं? चलि जाउ बुढ़िया वन में चलि जाउ बजना में गारि दियै ओहन भावो ककरो हेतै एक लाख गारि पारैया हमरा छोड़ छोड़ कोई बात नहीं अहाँ आम लेबे आम लियो हाँ, ला। की बुझली हाँ। कते के दऽ दू 50 के कि 100 के दऽ दू 100 के दियौ 100 मुजरौनी लेलकै 50 के हम लेबै 100 के अच्छा ल ले ल ले मुजरौनी के मुँह जे लागैया मोटकी मोटायल जे जाइया मालदह आम खा खा कऽ तऽ जे सैया कर दल सब कोइ खाय असगर सैया फाँसी जाय ला अच्छा कहलू कहलू की हाँ अहाँ के भाव के घर केम्हर या से हम की जान गेलियै भावो के टुनकी में चलि जाओ हैजा में चलि जाओ भावो छै से हाँ। बुझली अहाँ के भाव टुनकी में चलि जेतै हेजा में चलि जेतै ओइसे हमरा मतलब नहीं या भैंसुर छियै हमर कपार पर चढ़ि कऽ मुँह है ठीक छै बुझलियै बात के सुनू ने कहलहुँ अहाँके सामने तऽ आमके आम लऽ के चलि गेलै हन पाइ लैके छलै हमरा पाइ लैके छलै तऽ हम की जान गेलहुँ हमरा आम देखऽ दिअ अच्छा ठीक छै आम अहाँके दै छी हम तऽ कहाँ मना करै छी हमरा कनि घर तऽ बता देबै हमरा पाइ लैके छै ने घर ओकर हम कोनो ऋण केने छियै हे भगवान तऽ ऋण नहि खेने छियै तऽ कम से कम घर तऽ बता देबै अहाँ मुँहसँ नहि बजबै हाथसँ तऽ देखा देबै ये हमरा दै के अछि तऽ आम दिअ नीक नीक ताकि कऽ बीछ कऽ दिअ आ नहि तऽ हम जाइ छी बुझलियै कि नहि आ पाइ रखने रही ओ लऽ गेल उधारी नहि देखियौ हम पाइ रखने रही अहाँके की भेल नहि नहि अहाँ तऽ जरूर लेबै कनि हमरा घर बता दियौ घर हम बता दै गरीब आदमी छियै दू हाँ, दुश्मनिया के घर बता दै छी हम तऽ थूको नहि फेकै लए जाइ छी केहन आदमी छियै अहाँ हाँ, घर बता देबै तऽ की भऽ जेतै अहाँके घर बतेबै की भऽ जेतै घर कथी लए दाइ के बताबै? दाइ पीने है के तऽ गे तऽ पियब नहि तोरे बाप के लगायल पिए छी हे वो हम बेचै केकरा लए देले रे बाप टूरा रे बाप खोका बम्बी के पोती तू हेबे तू हमरा के देबही रे तू हमरा के देबही फेर तू हमरा पर हाथ चिन्है छी उठेबे। तू हमरा चिन्है छी ए! आ केकरा बजबै छी रे रे अभी तोरा हम केस कऽ देबौ रे ए, बैस रे तू औरत पे हाथ उठेबे तऽ केस कऽ देबौ रे तो मौगी की कऽ रे देबही? बहक पोता तोरा हम टुनटुना रील वाला खेलै छियौ। हैं ए, तोरा नहीं रील जाबे खेलै जेतौ छियौ। तोहर हम तोरा पोता बाप दिया कहीं का हम रे तोरा पोता घर दिया। बजबै ला करियो कि कुछ कहे ला करियो हैं तोरा ओमे टाटी में जाओ नहीं ओकरा देलही नहि देलही हम की जाने गेलियो लेकिन नहीं जाने गेलियो देख लियो। पूरी मचला कहीं का सुबह सुबह हमर आ गे दिन खराब कऽ देलक मौगी खचरी तोरा हम देख लेबौ पीपा के आबे हाँ, है कन पीपा के तोरे बाप के पीने हमरा बाप के चिल्ला बाप रे बाप हमरा को जोगाड़ के तोरे लग रे अरे आम के चक्कर में तोरी पहिली हमरा हमरा बाप के अरे गाड़ बाप दे हमरा बाप के गाड़ दे ना बाप रे। हमरा बाप के गाड़ दे तू चल की बात अरे बाप रे अरे कथी लगा हमरा लिए हे हमरा लिए देखिए भैया चल बाबू के एगो बात बता बोलू महाराज जल्दी चल बाबू के मार की भला आ कुछ गड़बड़ कर देली की नहीं हमर भाव रहे नहीं हमर भाव ए कथी भाव भाव के नहीं छी हमर भाव अहाँ हमर भाव आम उ भाव के छोड़ू ना अहाँ कुछ गड़बड़ कर देली पीने हुनका है या पीने है बहुत पता सुनो। पीने तोरा पीने है का अहाँ- हमरा गाड़ दै है अहाँ चुप ना। हैं? एक सा गाड़ पर लग अहाँ चुप ना चुप ना छेड़खानी अहाँ के करे है अहाँ छड़कानी कर देली की नहीं तऽ हमरा के मारलक एहि दुआरे मारलक भेल हमरा की कहलक पहल के कि तारा बात के खोलि कऽ भेलै हमर भावो लऽ गेलै फेर भावो के नाम ले चाचा बाबू अहाँ के किया मारलक उ अरे भावो हे महाराज अहाँ तऽ बार बार भावो के छोड़ू ना भावो के पीछे तू कैला पड़ल छा मारलक किया कथी ला तोरा उठा उठा के बजा फेर उहे बात कहै छियौ ने अहाँ कुछ गलत कर देली की भावो हे महाराज भावो भावो ओए बहुत पता से की पूछै छी भैया कथी ला मारलिया के छेड़खानी केलक हन देखियौ हमरा छेड़खानी की कहू भैया गरीब दुखिया छी दूगो आम बेचै छी हम अपन परिवार संसार चलबै छी हम हम एली छलियै आम बेचै खातिर हमरा कहलक रुकू हम आम लै छी आ ओकर संगे संगे एगो बूढ़ी औरत आयल छै अहाँ पूरा रामायण की कहै छी सीधे सीधे बोलू की बात अहाँ है मारलियै की एकरा मारलियै किया से बोलू यौ हमरा हाथ पकड़ के हमरा कहै छै बपटूर ये हमरे गारि देलक आ जे ओकर भावो ने के लगत से आम खरीद के लऽ गेल तऽ हम कहलियै यौ कने घर पर खरीद के लऽ गेलै तऽ ओकर कहानी खत्म करू अहाँ मारलियै किया से बात बताओ ये मरलियै एहि दुआरे हम कहलियै जे अहाँके भावो के कोन फेर ओकर भावो से की काम ओकर भावो तऽ यौ ओकर भाव भावो ने लऽ गेलै आम बातो समझे के तू कोशिश करही ना की कह रहल है भावो तऽ आम लेल के गेल है हाँ तऽ मरल के किया हाँ भक पता लगा पी के एलन बाप खोका लगा पी के तऽ मरलियै एकरा बाते नहीं किया? बुझे भाव हम लऽ के पानी गेलै पी लिए भैया यौ भैया हम कहै छी सुनू देखलियै इहो मुखिया पर फ्रॉड है भैया हम जे कहै छी सुनू तखने लो लिपस्टिक लगा के एलै हाँ, तखने मारबो बहुत पता फेर मारबो फेर देखलियै हमरा बचबा तऽ फेर मारबो हम तोहर बाप बंगा के पोता रे हम कमा के खाइ छी रे हाँ। रे कोनो अथी नहि कऽ के खाइ छी हाँ अच्छा ठीक है ठीक है बाजू, कथी हमहूँ से बोलू भैया कहलू कि हिनका जे कोन के जानी भावो लगतै बुझलियै फेर से भावो आम लऽ पर। लेलक आम लऽ के कहलक आबै छी दाइ अहाँ बैठू मीठा मीठा बोली बोल के चलि गेल से अब तब ओहो बटूरी कहाँ एलै आम के पाइयो नहि देलक हम ओढ़नी भी लऽ के चलि देखियौ, गेल आ ओहि सएह बात दुश्मनिया के पुछलियै दुश्मनिया के जे नाम काका कनि बता दियौ ने जे अहाँके बाबू के कोन घर है तऽ कहै छै कि हम किया बता दू हमरा गारि हमरा संगे झगड़ा पड़ल है तोहर भावो लऽ गेलै यहाँ तऽ घर नहि देखा सकै तेरे कथी ले देखा दिया हमर दुश्मनिया अछि ओकरा तऽ हैजा धरतै टुनकी धरतै देखियौ इहे भैया, कहै अहाँ कहावत कहियौ। में परे बा देखियौ इहे चलते कहावत में कहे कि गैर फटे तऽ फटे लेकिन पोजीशन नहीं घटे हाँ, से आइ हम भावो के घर पूछल का तऽ किया नहीं बता देला किया बताइए दुश्मनिया के घर हम किया बताइए दाई दियादनी में केकरा नहीं झगड़ा होई हाँ झगड़ा केकरा राजा से रंग तक झगड़ा लड़ाई होई तऽ घर बताबे कथी इशारा दो तऽ उंगली दो ले सारा उंगली किया दैतियै हे भैया हे उ अहाँ आम सब बेचले अपने उ बात में बेचलकै उ लेलकै हमरा कोन काज छलै कम नहीं सम ठीक है है सुनू हमरा तऽ लगे दू चारि फेंट और दियौ बढ़िया थुरि दियौ नहीं भैया हे चल भैया ए, सुनो ना सुन झगड़ा सॉर्ट आउट करिए तहन नहीं भैया देखियो हम आम बेचे ला एलियन हम दू यहाँ बेच के अपन परान घर परान हाँ, तो चलू ना हम घर हमरा देखा घर के आगू से जो कौन हो जतऽ बेचेके बेचिए मंगला भैया कनिया अरे ओकर कनिया मंगला तऽ हमही भेलियै ओकर कनिया नहीं है जंगला उ चुली फुक्का जे है ओहो तेकरे बहु है का नाम सब ध्यान है जंगला जंगला मौजी एक नंबर के चौसठ बौआ, है कनि हमरा बता कोनो दियौ। फेरी वाला आबे तऽ केकरो आम ठेक ले कुछो ठेक ले आ भागि जाए ककरो रुपया हमरा नहि कनि दी। बता दियो के मीठ मीठ से बोलत रहे हाँ हाँ ओहो आ कहे ने कहावत में कि चिकन मौगी चोर नहीं आ रौदा में धऽ दे तो देखो ओकर करनी तऽ देखी ना सुंदर है अच्छा है ओकर छुछुन्नर है उठाओ चलू चलू घर देखा दै छी ओकर चलू लिया ना एतने माथ आम खराब कऽ देलक भैया चल नहीं तो लेकिन ए तू सब हमर पंचायती कऽ दे हमरा बहुत बहुत पता बता हमरा फेर मारबो बंगा करबो नहीं मारी नहीं हमरा बंगा चल घर देखा दै छी नहीं मारी बंगा के पोत हम जब तक एक बैठान में हम 5 किलो नहीं खाइ छियै तब तक हमर काया नहि जुड़ाइ छै। देखियौ गे, देखियौ देखियौ आइ गे, ये धोचिया तू यहाँ बैठ के आम खाइ छ गे। गे तोरा कारण हम बैठ के वहाँ पर कते देर इंतजार करियो गे, कहलिए गे बही जे लऽ जाइ छै तऽ लऽ जाय, हमर चदरो वापस कऽ दिहा, से तू देला गे ने पाइ देला तू हमर चदर देला। आ, बिसरि गेलियै। हाँ, देखियौ, पाइ नहि देलियै अहाँके। गे बहिन तू तऽ बिसरि गेला, किन्तु टुनकी बाबू जब बपटूरा बपखौका जे मारि खा गेलै एते, ओकरा कहलियै नहि ते जे अहाँके अहें ने कहलियै जे हमर भैंसुर लगतै आँय, तब कहलियै ओ बपखौका के जे कनि घर देखा दियौ ये अहाँके। बात छोड़ू ना, खेनाइ नहि बिसरलै लेकिन पाइ देनाइ बिसरि गेलै ने। आ अहूँ केहन छी, अहाँके कनि लाज शरम नहि होइ है ये? खुदरा नहि छलैया, कोनो बात धोतिया नहि। कहि के एना कहीं बात कहै छियै, खुदरा नहि छल, ओहे आम अहाँके पेट हम में तऽ कुछ भी कहै छियै कारण कऽ दू। हमरा लिअ, भेल हैं? की जे हमर भैंसुर बैसल छलियै रे, झगड़ा लड़ाई अपना अपना जगह पर छै, हम तऽ पाइ नहि दऽ दैतियै। पाइ नहि देलकै से बात छोड़ू, हमरा पाइ दियौ, हम जाइ छियै, हम अपन काम करब। आइये देखियौ, उ ओकर चाले तेहने छै तब ने अहाँके हमरा सामने चाल केहन ओ नहि गाड़ी बुझे के है, बनलै। हमरा पाइ दियौ भैया, कहि दियौ हमरा पाइ दे खातिर। कहलियै गरीब की? आदमी की छी। लेत बेरिया में कोई नहीं जाने है, दैत बेरिया में सब कोई जाने है। आँय? अहाँ देले तऽ अहाँ जानो, हम घर हमरा देखा पाइ देले, नहि देले हम जाइ हमरा। छी। देब, केना ना देबै। हम जाइ छी अपन घर देखा देले, अहाँ दुनू खर्चिया। देखियौ। दियौ हमरा पाइ देबै दियौ। कि पाइ नहि देबै तऽ के अहाँके सामान लेली तऽ पाइ नहि देबै? सुन ने, खुदरा खा लै छी तऽ खुदरा करा के दै छी। खुदरा हमरा पास है, हमरा पाइ दे। मीठ है ने बहिन? चंगा महंगा। हाँ अच्छा, अहाँ धीरे धीरे बाद में खाइत रहबै, हमरा पाइ दऽ दियौ बहिन, हमरो घर में बाल बच्चा है, हमर पति है। देखियौ। जाय पर जाय दियौ, हमरा पाइ दियौ। अहाँ बात विचार के बड़ा नीक छी, हम जनै छी, हम भविष्यवाणी किछु किछु जनै छियै। अहाँ बात विचार के बड़ नीक छी आ आबे वाला दिन में अहाँके घर में लक्ष्मी भरि जायत। अहाँ काल्हि आउ, काल्हि आउ, अहाँके 10 रुपया बेसी कऽ के देब हम। गे धोचिया, हमरा मीठ मीठ बोली करके हमरा फुसलाबै छै गे। आइ गे तोरा पेट पेट में का कुछ भी कारण कऽ दू हम, आँय तोरा खातिर हम के एक तरफ सुबह से बहुनी नहि रहै छल। पाइ नहि दे। आँय पाइ नहि देबै हमरा? पाइ हमरा दे। पाइ नहि देबै? ओहो पैसा के दिअ। तोहर मांग उजाड़ जेतौ गे, तोहर बेटा मरि जेतौ, नहि देबही तऽ तू पाइ। पेट में केना कुछ भी कारण करे है कन? आँय जो जो तोरा सह के नाम पर भोग दऽ देलियौ, जो जो तोहर बेटा के कारण भऽ पैसा जेतौ, ले, जो लाल बटुआ में जो पैसा लिए धोचिया जमल। बाप खाओ की बाप टोरी के कर भोरे भोरे मुंह देख लेली आय से हमरा में पूरा पाइ ले देलक। आ पाइ कथी के देबै? खाय वाला चीज के लेल केतबो गारि पड़तै तऽ हमरा किछु नहि हुअ वाला छै। ओ